और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। पैसा तऽ हम देब अहाँके। पैसा देबै? हमर एगो शर्त हब। यो बम बम, कोन शर्त है पहिने उ तऽ कहू। शर्त ई है कि अहाँके हमरा घरमे नौकर बनि के रहे पड़त, तब हम अहाँके ढुआ देब। कथी करू, कुछ नहीं समझ में आबे हबा। जा ओहि लाइब के बैठल छी, कभी एलियै? अभी ते एलियै। आ कहलियै अहाँ कतऽ गेल छलियै? गेल छली बाड़ी में काम से करेला, बर्तन से मस्काबी के छल। आ कहली भाभी नहीं भेटल? कहाँ भेटलै? भेटतै तऽ अयतै ने हमरा जोरे। ओकरे खोजऽ गेल छलियै, नहि भेटलै। ये अहाँके एहन दशा देखै छी ने तऽ हमरा माया लगे, बुझलियै? आब कथी करबै, भाभीके छोड़ि दियौ, भागि गेली तऽ देखै छी दिन पर दिन गलले जाइ छी अहाँ। आब देखियौ फुलझड़ी, जे बाजि लेली से बाजि लेली, लेकिन आइ दिन से एहन बात नहि बाजब आ बिजलियो के बारे में एक शब्द नहीं बाजब, बुझलियै? ई बात याद कऽ लेब। देखियौ हम एहि दुआरे बाजि देली कि अहाँ कते मोटायल छलियै, कते लटि गेली, बुझलियै? ओहि दुआरे कहली हम। हे ओ बात सब छोड़ू, अहाँ से हमरा एगो जरूरी बात बतियाइके। कोन बात कहू ने तऽ। कथी कहू, आइ पैसा के मजबूरी के कारण ने हम अपने आप के बेचऽ जा रहल छी। कथी बजै छी, अपने आप के बेचे चाहै छी? अहाँके पैसा के कोन जरूरी, कहू ने हमरा। देखियौ अभी हमरा पैसा के बहुते मजबूरी आ बिजली के एहन हालत देखै छी ने तऽ हमरा रहल नहि जाइ हब। ओहि दुआरे ने हम एक कोई के कहलियै, ओ कहलकै कि हम देबो तोरा। ओ कथी कहलकै, पैसा तऽ देबो लेकिन हमरा में नौकरियो करऽ पड़तौ। आ एहन आदमी के है पहिने कहू तऽ हमरा। ओ बिजली के घर वाला बम बम न है, ओ कथी कहलकै कि हम पैसा देबो लेकिन तोरा हमरा लग नौकरी करऽ पड़तौ। आइए अहाँ आदमी छी कि जनावर छी कहू तऽ पहिने? जब जनी छी ओकरा जोड़े अहाँके दुश्मनी चले हो तब जाइ छी ओकरा लग पैसा मांगे, आँय दिमाग नहीं करते कहू तऽ पहिने? तऽ की करू, हम कतहु नहीं पैसा भेटी, कते कोई से हम मंगली है खोजली है लेकिन कोई नहीं दे लागी चाहिए। आँय अब एगो बम बम दिया लागी चाहल की है मात्रे। हे अहाँके हम गोर लग के कहै छी, बुझलियै? अहाँ एहन काम नहीं करू, ओ सब नहीं नीक आदमी है। अहाँके पैसा चाही नहीं तऽ हम दै छी, नाक में का जाओ बेच लेब, लेकिन एहन काम नहीं करू अहाँ। ई बेच के कथी होते से कहू तऽ? ई बेचबै तऽ 20-25 हजार होते, ओहिसे कुछो नहीं होय वाला है। देखियौ फुलझड़ी, आब हमरा लग एके गो उपाय है, हमरा ओ उपाय करऽ दू। आइए अहाँ ओकरा घरमे नौकरी करऽ जेबै, कोनो अहाँके साथ उल्टा सीधा करत तऽ हमरा देखल जेतै कहू तऽ पहिने? हे अहाँके हम कहै छी ने, गोर लगै छी, आ नौकरी नहि करू, बुझलियै? भले हमसब भुखले दुखले मरबै घरमे, लेकिन काम नहि करू ओकरा घरे जाके अहाँ। देखियौ फुलझड़ी, बात हमर रहितै ने, हमर पेट के रहितै ने तऽ हम कतहु से 10-15 हजार रुपया कऽ लेती, लेकिन बात है बिजली के, ओकरा इलाज करबऽ के लागी ओते बड़का रकम हम कतऽ से लेबै आइ से कहू तऽ? देखियौ जे हम सोचने छी ने ओ नीक के लागी सोचने छी, अहाँ बीच में बाधा बनऽ के कोशिश नहीं करब। अच्छा ठीक है, जब अहाँ डिसीजन लए लेने छियै तऽ अहाँके हर दुख सुख में हम साथ देब पोठिया। हे फुलझड़ी, अहाँ से हमरा इहे उम्मीद छलै, अहाँ तऽ बहुते नीक इंसान छी। आ कथी कहलियै, ओ बात सब छोड़ू, हमरा भूख लागल हब, खाना खाए लागी दू। हेतै चलू ने तऽ। होतै तऽ अहाँ लगाउ, हम कल पर से अबै छी हाथ गोर धो होतै। होतै लो। भूख लागल। भूख लागल? पैसा लाम। पैसा नहीं छै। पैसा नहीं छै तो ओहिना मंगनिए आबै छै। देन गो। रख रख, केहन पगल भी रहै, केना लए कऽ भागि गेलै अरे। हम मांगे छलियै तऽ खाय वाला तऽ हमरा मौगी देबे न करै छलै, तऽ हम अपन लाइयो के भागि गेलियै। कते नीक लगै छै। आइ जे छै माछ लेलियै यऽ, हम करिया बनेबै, दारू आनबै, पीबै आ कॉफीवलासँ पैसा लेबै, आ नहि देतै तऽ रगो तोड़बै, आ उठा उठा बजारबै सारके आइ। नहीं बती रे, ए रुक रे, देखी रे तोरे सब केल ढाल पर पानि फेर देते ई रू। ए नीचा रे गे बतिनिया गे माछ लगा भागल नहीं तो डर भर ए लान गे हम खेबो ए लान देखियो सब केल ढल में पानी फेंक देते ना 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 ला मार ना देश नीचा ला ना मारबो ना ए ला ना देखियो लान गे गे बतिनिया लान गे ए ला अब भैया देखै छी दियल भागली कि नहीं मात्र कतऽ कहाँ ने चलि गेल कतौ कहाँ चलल बड़ चल, ए, देखै छी सब कैल ढाल भाई पानि फेर देतियै। ओ बाबा कते हाथ और दुखाय माथा और बतिनिया कते दमे कते जोर से मारलो। आय कथी भेल? भूत उत ने तऽ लागि गेल बकला चेना बैठल पागल के वेशभूषा बना लेने कथी भेल? आके भूत लागल बुझाइया निमन से तुर लगा हमरा। थुरलक के के मारलक अहाँके? बौकिया बतिनिया। बौकी बतैया ई बिजली आ दुलारी? हाँ। जब अहाँके मालूम होबे कि बौक बता है तो ओकरा से कला के लिए लड़े उलझे कला के लिए बतियाई ओकरा जोरे। हम गेले बतियाइले हम आलिएगा बाहर से तऽ खीबै छलेगा बौकिया बथिनिया के दया लग बात कनी कहै छलिएगा ओकरा बौकी के मारे लगल ग बथिनिया। तभिए न देखली अरली मुंह कान नोच कोई से बुझी कि पागल हो गेली पूरा ओकरा भरोसा करे वाला है। कुर्सी पटक पटक के मार लगा। अहाँ टेंशन न लू, अहाँ न टेंशन लू, अहाँके ई बदला हम ओकरा से ले लेब बुझलिए। हम छी जाल बिछा देले अहाँ देखियौ ने ओकरा कोन जाल में फंसा के तब मारबी ओकरा। हम जाल ताल नहीं बुझे छी ग अभी ते लाठी लिया जाओ ओकरा एना जेने हमरा मारने ओने के ओकरा दे फोड़ के आउ। हे भगवान अहाँ कैला उगताइ छी? अहाँके बदले चाही ने जाल बिछा देने छी ओ फंसबे करतै तब अहाँके जेना मन होतै तेना बदला ले लेब बुझली। छोड़ू अभी ई बात सब। ता नहीं जेबै? ना अभी हम न जायब हम कहि देब। हाँ कर फुटल हम बुझ गेलियौ आ पगल भी मन जाओ ने से घर में लाबी हमरा नीक से बात कनी सुनबी आ मार खीबी। कथी बजैत रहै छी अहाँ? अहाँके सब बात मानैत रहली कि न लेकिन ई काम हमरा अपना तरीका से करे दू बुझलिए। हमहूँ आब तोहर बात बुझ गेलियौ कोर फुटल तोरा एकरे धक रहे के हौ ने रह आब हमहूँ जाइ छियै हम नैहरा। हाँ सुनू ना देखी ता कितने पिता है साफ न बात हुई थी। नैहरा जाए के मन हो तो सीधे मुंह से जाओ ना तो झगड़ा करके जाए के जरूरी है। आओ 10 दिन में घूम के आने। काट लेलकै मच्छर तोरा बौक कोरी फूट दे मच्छर का मच्छर का कोरी फूट दे मच्छर खा लेलकै हमरा मच्छर के बोया से बियाह कर लेबै। मच्छर के पकड़बे ना तखनी बड मारि मारबे बड मारि ओकरा मच्छर के कान पकड़ के ला जेबै ओकरा मामा ल कब हमरा मच्छर काटि लेलको हमे जेले पहुंचा देबो। आब काटना तो सचो मदरा में मुंह फोड़ि देबो। ये ओते रात के उठ के कला बैठल छी कहू तऽ पहिने चलू ने सुतेला बहुते राति भऽ गेलै ने। ये कथी कहू हमरा तऽ नींदे नहीं लगे। हम सुत गेल छलियै कि जब जे हम आँखि मुनै छी ने तऽ हमरा बिजली के याद अबै है। बेचारी कोन हालत में होते कतऽ होते नहीं होते कुछ था नहीं है। ये तऽ आब की करबै कहू तऽ पहिने हमरा कथी लगे जान तऽ ओ बौर गेल हँ दूसरो गाँव में चलि गेल बुझलियै। एहि गाँव में रहती तऽ अयबे करती अपन घरे नहीं राति भऽ गेल नहीं देखै छियै। ओकरा जे समझ अयतै तो घरे घूमि के नहीं अयतै अपना सबके बारे में नहीं सोचते कि पोठिया कते परेशानी में है। हमरा तो कुछो नहीं समझ में अभी हम। ये कथी कहै छी हम एक बेर चलू ने दुनू प्राणी पूरे गाँव में खोजि लै छी राति बिराति है कतौ सुतल होती ओ नहीं। एगो बात ही कहू तऽ अहाँ महिला भऽ के कतऽ जेबी एते रातिमे खोजऽके लागी? हम कहै छी अहाँ नहि जाउ, छोड़ि दियौ। ये हम अहाँके असगरते नहि जाय देब, बुझलियै? राति बिराति वाला बात है, ओसना लाठी लऽ लै छी आ दुनू प्राणी चलू खोजला भाभीके। कथी करू होते, लू आब अहाँके बात हम करै छी, एक बाजी चलू खोजि के अबै छी ओकरा। चलू। होते चलू, कनि खोजियौ एनी। ताके तऽ छियै पोखरी कातमे, कोनो डूबि जेतै, हमरा डरो लगै यौ। बिजली भाभी, तो भाभी, बिजली ये बिजली भाभी छियै? ये कहाँ मतलब देखै कुछो छी? फुराय। बिजली भाभी, ये कहाँ देख भाभी, कहाँ कतौ देखै छियै? एहि सबमे तऽ न है, कनि तकियौ देख। ने ओहि तक डाँट तक छड़पि के। बिजली छियै? बिजली कहाँ? ने न है ओनी हबा। यानी तऽ पोखरी तऽ कतऽ से रहतै? काहे कात में? कात में देखियौ ने, ई कात में डरो लगी एकरा जाय में। बिजली छियै? एनियो न है। आ ओनी तऽ कोनो में ताकै छियै। ए चल। भाभी, बिजली, यन पास घड़ी में। बिजली छियै? भाभी, बिजली, कनि एहि घर में देखियौ तऽ। कहीं कतौ नहीं है। है एहि घर में? नहीं, अथी है बोरा। बिजली। ओइ छप्पर बहुत है। बिजली भाभी सुते से बिजली बिजली करै छै। एहि घर में होतै सुतल तऽ जागि जेतै नहीं ने। घर में बोरा है। भाभी, बिजली छियै? ये भाभी। चलू चलू, नहीं एनियो चलू न। ना भाभी। बिजली छियै? आ गेली भाभी। बिजली। ये आय। की कहै छी, मुन्नी नहीं होती नहीं, चलू ना ताकेला। होतै चलू। चलू ना ना, थाई गेली भाभी। बिजली, भाभी। बिजली यार, कतऽ चलि गेली राति के ई बिजली? बिजली छियै? कतऽ कतऽ चलि गेली ई? हे, कतऽ या है बिजली? हमरा पीट देले। नहीं बिजली, हम छी ये ये उन्हाई तुम्हारे पागल भइल ओइ दुआरे। नहि कोनो बात, चलिया। ए बिजली, अहाँ ओते राति के अकेला सुतल छी? तू कह दिया हमर घर है अतऽ, तऽ हमरा ओतऽ नहि, ओतऽ नहि सुतबै। हाँ, हमरा चिप देले दोसा। हे बिजली, ई अपन घर नहि छै, अपन घर नहि, ओतऽ छै छत वाला। कतऽ रे सार? यो तऽ छते वाला घर है, हमर घर है, हमर के हमर चाचा के घर छियै ई। भाग ना। ये ई एना के नहीं माने वाला, बुझलिए? एकरा फुसला के ल चलू न घरे, बच्चा के नाम लेब त अपने चलि जेतै ये। हाँ। कहियौ ने। बिजली, बिजली, हमरा घर नहि, अहाँके बौआ हब, बौआ बौआ। हाँ, बौआ भाभी, बौआ, अहाँके बौआ। हाँ, चलू न, कौन है बुबू पियाबेला बौआ? हाँ। कहाँ हमर बौआ? हमरा घरे चलू ने, उठू ने। हमर बौआ गेलै, हमर बौआ के दे। चल बुआ ल। चलू चलू, उठू। बौआ ल चलू। हमर बौआ। घरे हाँ, बौआ। घरे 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 घरे। हम रखने छी। हमर बौआ के देबी ना? हाँ, देबै देबै देबै, चलू ने। घरे रखने छी हम बौआ के। हमर बौआ। हाँ, ना जेबै, चलू बौआ ल। हम सुतै नहि छी बौआ के। चलू भाभी, आओ। हाँ, घर में चलू ने। हाँ, घर में सुतल है। ई लाठी धरू ने भाभी। चलू। हे भाभी, अहाँके बौआ घर में सुतल है। बौआ ओहि रूम में सुतल है, जाउ ताले की हम सब अबै छी। हाँ, हाँ, ओहि घर में रूम सुतल है, में। जाउ ओहि रूम में जाउ तऽ। बाप रे बाप। ये एगो बात कहू, रूम में सुतल है, सुतल है रूम में। बाप रे बाप, आइ जे अहाँके बात पर हम नहि जैती बिजली के खोजऽ तऽ ओ तऽ भेटबो नहि करतै। ये हमर मन कहै छलै कि जेबै तऽ बिजली भाभी भेटबे करतै, बुझलियै? आ देखियौ, भगवानके दया से बिजली भाभी भेटे गेलै, बुझलियै? ये हम जे गेल छलियै एगो बाबा लग नहि, तऽ बाबा कथी कहलकै हमरा देखते मातर? कथी? से दोसर छै जे डीप पर नहि। हाँ। ओ डीप तोरा सुन के ठीक नहीं हो, बुझलियै? दी ठीक नहि है बाबा कहलक कथी से? कथी कहलकै बाबा, जाले तू सर अभी डीप नहि ताले तक तोरा सुन के फेरी पर फेरी लगतौ, बुझलियै? आइए तऽ अपना सब कथी करबै आ कतऽ जेबै? ये एना करू ने तऽ ई रूम छोड़ि दै छी अपनासँ आ कतहु आओर जाके बिजली भाभीके लऽ के रहै छी अपनासँ, नहि तऽ एनाहिते होत। कते दिन एना रहबै कहू तऽ पहिने? हँ ये, अहूँ ठीके कहै छियै। आ कथी कहलियै, अभी बहुते राति भऽ गेलै, चलू सुतै छी, काल्हि भोरे हम कहब अहाँके। होते, चलो। होतै, चलू। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।